गोर लागै छी अहाँ सबके। स्वागत अछि हमर चैनल पर। आइ हम लऽ एलहुँ हेँ एकदम स्वादिष्ट टॉपिक, मिथिलांचल के प्रसिद्ध खान पान। मिथिला के भोजन तऽ एहन छै जकर खुशबू सँ पूरा दिल खुश भऽ जाइ छै। सबसँ पहिल भोजन अछि तरुआ। आलू, बैगन, कदीमा, केरा आओर तिलकोर सँ लऽ कऽ सब सब्जी के तरुआ बनायल जाइ छै। खासकर तीज, छठ आओर भोज तऽ तरुआ के बिना अधूरा छै। दोसर अछि सत्तू पराठा। मिथिलांचल के लोक सबके दिल में तऽ सत्तू पराठा बसल अछि। अगर भोरे भोरे सत्तू पराठा के संग दही आओर अचार भेट जाय तहन पूरा दिन बनि जाय। तेसर अछि माछ भात। ई तऽ मिथिलांचल के शान छै। कहबाक अर्थ अछि कि कोनो पर्व या अतिथि के आगमन हो तऽ बिना माछ के तऽ भोज अधूरा होइ छै। विवाहो में माछ भात के बहुत मान्यता अछि। चारिम अछि चूड़ा दही आर तिल के अचार। ई तऽ हमर पसंदीदा अछि। चूड़ा दही और तिल के अचार मुख्य रूप सँ मकर संक्रांति में जाइ छै आर ई खा कऽ दिल एकदम खुश भऽ जाइ छै। पाँचम अछि बगिया। मिथिला में एकटा पर्व होइ छै पुसैठ, जाहिमे बगिया सब नवका बच्चा के हाथ पैर सेकल जाइ छै। मानल जाइ छै कि एहिसँ बच्चा सबके हाथ पैर जल्दी फटे नहि छै। इहो खाय में बहुत स्वादिष्ट होइ छै। ई छला मिथिला के प्रसिद्ध खान पान। अहाँ अपन पसंदीदा मिथिला व्यंजन कमेंट में जरूर बताब और जते से जते भऽ सके वीडियो के शेयर करब और हमर चैनल के सब्सक्राइब करब।